काम खाना बनबे के हमरा। कहलियो ई जे बकरी बियाइ तौ बुझी 5 लीटर दूध साँझ आ 5 लीटर भिनसर होतौ। 5 लीटर? जहिया पता के ना। माय के था हौ। आँय? हमरा ना। आ सास हइते हथुन कहिया ई बन झाड़ में लऽ जेथुन आ चढ़ैथुन की करबै। है छोटका छोटका ननद सब है हमरा। हँ। ननद नहि सास जे हौ ने निमन जरह के बकरी हौ खसी दूगो दूगो पाठी एक बेर में दोतौ। सास हमर नहि चाहे बान भोज। चूटा लगो तो दाइ के। कोन ढील तक बबै छै हमरा से। ले ना साँझ बत्ती जाइ छी बाहरे। हँ? कहे साँझ पर ढील जे हेतै तऽ लक्ष्मी भाग जाइ। मेहमान के बजा दियौ। हँ? एक दिन बना दिहे माछ मछली। अच्छा देखो चल साँझ बारे। खाय ला बनाब हम। आ तो बकरी गे। जमाई के। जमाइया गेल ना ना तो घुस गेलै की गे। कत खुल खुल कैस के हम बान्हि देने छलै तऽ। आगे तऽ अतरज के बात छै जखन बतिया छलियै तऽ स्टॉप में न छलौ ने। 5 मिनट नहि भेलै। जमाइ के बाप रे आ आ आ। साँझ पड़ल जाइ छै आ हमर दियादिनी जे हइ ओकरा तऽ किछो बुझेबे नहि करैत रहै छै। ला कुट्टी कटियै हमही, लार लऽ जइयै हमही, भनसा भात करियै हमही, दाना उसिनियै हमही। आ ओ धोचिया जनमल की जाने गेलियै 51,000 रुपैआ की दहेज दऽ देलकै ओकर बाप। पड़ल रहै छै। हमर बाप महतारी देलकै 21,000 तऽ हम नौकरानी भऽ गेली आ ओ 51,000 रुपैआ देलकै ओकर बाप महतारी तऽ ओ हो गेलै महारानी। जा हाय हाय के हाँ। अरे दीदी आ। हाँ। अरे ककर बकरी छी? हमर बकरी छै, बाबा कीन देलकै। ओ तोरा बकरी छलौ ई? हाँ। बकरी तऽ छै के केहन छै रे? रे ई बकरी तऽ छै लुखिया काकी के। एहने बकरी एता और तब तऽ बकरी एहने छै, हमर बाबा कीन देलक। बाबा कीन देलकौ? हाँ। बेसी बुझै छी नु। हम किया बेसी बुझू? तो बेसी बुझै छही। और लुखिया हमर काकी के बाबा बकरी। कीन देलक, ले बकरी कीन देलियौ, चलहिया बकरी। अरे अखने का कनि देर पहिने एहिठमा से उखाड़ के लऽ गेली ओ अपना घर पाछू से। हमर बाबा अखने एलै बकरी कीन के। आ उ अपना घर पाछू आ दावा पर बान्हने छलियै, हम उम्हर से अबै छलियै बतियल बतियल बगल के बकरी हाँ, लऽ के बाबा गेलै। देलियै बकरी आनै ला, हमहूँ जाइ छलियै आनै ला। तऽ तोहर बकरी छौ ई? हाँ। आँय? हाँ। देखियौ लेकिन हमरा नहि बुझाइया तोहर बकरी ना, छौ। हमरे बाबा कीन देलकै हमरा ला। चोरा के लऽ जाइ छै ककरो? ना, बाबा कीन देलक। ई ओकरे बकरिए छै, तू चोरा के लऽ जाइ छही। ना, बेसी बुझै छी। बेसी बुझे हमरे कहै छै 3 भर के छौड़ा की बेसी बुझै छै। हमर बाबा कीन देलक। बाबा कीन देले है की दुनू ओकरे बकरिए जकाँ बुझाइ छै हमरा। ओइसे कोन माने मतलब के कहाँ चल गेलै? कहै छलियै छौड़ी के जे जतऽ सासुर ले जाइ छै तऽ घर में रख चाकर हुने से ओकरा सेवा पानी कर, से नहि सासुर लऽ जेबै तब रखबै। अर आ आ आ हम कहाँ खोजिए नहि खोजिए राति कोनो राति नोच के लऽ जाइ। कनिया ए ललिया कहली कि जे एगो करिया रंग के बकरिया दोने देखलियै है जाइत। गे कलिया गे कलिया। कलिया ककर नाम छी? हमर बकरी। बकरी के। ए देखियौ की कहै छथि काकी? देखलियै ओकरा पेट एते एते है। जहट के हमरा है आदमियों के कहै छी मनुखो के देवर के पेट रहै छै काकी, मतलब हम ठीके नहि फिर छी। नहि ये कनिया गाभिन बकरी। काकी सब दिन कनिका बेटी लबरी रहिए गेलै। एकटा टमेटा देबै एकरे कारण से होलै। कथी कनिया भेलै? हे हमरा बकरी छलै रहे एगो 3.5 महीना के गाभिन करवा करिया रंग के अगबे करिया इतना। भोरे जे देखेने छलखिन जे। हाँ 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 हाँ। अब बुझो ने एकरा कहलियै कि गमना करबै ने एकरा तऽ एकरा सासुर में कबलल रहै छै दऽ देबै कनिया दानी वाले आ से बकरी कन्ने घुस गेलै से हुएं पर बैठ कऽ ढेला मारी करै छै हुएं पर से कन्ने खुलि कऽ भाग गेलै से नहि जा आ कहियै कि नहि कहियै? झगड़ो नहि लगाबऽ के चाही लेकिन ई बात साँच छै, कहिए दै छी। कहली कि आब हिनकर बकरी छै कि नहि छै से तऽ नहि बुझल छै हमरा, लेकिन उ डिबिया नहि छै घंटी काका के पोता कुमरा छौड़ा? हाँ। हाँ। उ डिबिया के देखलियै कारी बकरी, हमरा भेल कि हिनके बकरी छै, कियाकि ओहिठाम ओहिठाम कहै छै जे मुहार पर रहतै ने। हाँ, भोरे मे, भोरे मे, भोरे। हाँ। हाँ। तऽ हमरा भेल वएह बकरी छै। तऽ हमरा की कहै छै बेसी बुझै छै मौगिया तऽ बेसी छौड़ा हमरा कहै छलै आ लऽ के गेलै उन घर दिस। अखन गेलै? अभी लऽ कने देर पहिने हम लार घीचै छलियै तऽ पेट निकलल देखला हो रह ओहने बकरिए छलै। ओहने छलै। हाँ। जा छियै एक बेर चलबा तऽ चलल ने। ना, हम नहि नहि जायब। जायब। हमरा कुट्टी काटे के छै, हमर ससुर कते तमसा छै। अच्छा कोनो बात नहि, जा छियै चल त के एक बेर देख ले, होतै त होतै, नहि होतै त कोनो बात नहि। लऽ के गेलै या नीक जकाँ। अच्छा। देखिया। गे रुक ना गे छौरी। गे माय गे, ये जेहन बाबा चतुर चालाक छै तेहने ई पोता भेलै। देखियौ, बकरी दिने देखार ओकर चोरा के लऽ लैया आ कहै छै हमर छै। हमरे कहै छल जे बेसी बुझै छै, बेसी बुझै छै। जो न गेलौ लुखिया, उ छोड़ा वाली छौ। बाबू उसे लेथिन। खा लेलकै। आ। बाबू। हाँ। ई छौड़ा तऽ अखून तक नहि एलै, साँझ पड़ि गेलै, एक भोरे निकलल है। कतऽ चले गेलै, कतऽ? हमरा तऽ कहलकै जाइ छी हम खेलै ले, आइ छुट्टी छलै। तोरा तऽ किछु नहि घर के नीक जकाँ देखल होइ छै ने बाल बच्चा के देखल होइ छै। देख। आँय? आइ छुट्टी छलै तऽ हमरा ओकरा फोर्स तऽ नहि करतियै जे जो स्कूल या ट्यूशन। आइ छुट्टी छलै तऽ नहि गेल। अरे, ओकरा ओते ज्ञान छै? अखन तक नहि एल, हमरा तऽ टेंशन भऽ रहल है। आन दिना तऽ खेल के चलि जाइत छलै तुरन्ते। जा किया दै छह? आ धिया पुता छियै तऽ केना नहि जाइ धिया देतौ? पुता छै। अरे, एकटा बेटा भगवान देने छ है आ ओहो होशगर नहि छै आ तखन जे छै से छोड़ि दै छ ओकरा। तू किया बेमिया जे ई ककर बकरी लऽ के चलि एली? हैं? गने। हे हे। ई ककर बकरी लऽ के चलि जाइ एली? आना चुन न कहै छियौ। कथी? की? ई बाटली हम देले छलियै ने पान पर। हँ। तऽ ई बाटली टीट भए भए तोड़ै छलै। हँ। तऽ बाटली हम लऽ लेलहुँ, तोड़ने छलै बादमे तऽ अपन लऽ लेलियै, आबि गेलै लऽ के। अरे। तोरा बाध बोर में तोरा बकरी भेट गेला? हँ। साँझ पड़े है तऽ लोग सब गोरा अपन अपन घर लऽ के जाइ है बकरी, तऽ तोरा केना भेट गेलो रे? ए, ई बाटली हम पाछू पाछू आबै छलै बाटली तऽ हम अपन लऽ लेलियै। देखी। अरे, सुन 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 सुन। ई चोरी कर ले। नहि। अरे, तऽ बाधमे जे बान्हल छलैया बान्ह पर? हँ, बाटली टूटले छलै, भए भए टोले छलै ने। हँ। तऽ अपन लऽ बाछू बाछू हमरे टोले आबै छलै, हम आबै छलै घर बाबू, पर। लगे बाटली है ई भए भए बकरी टोले के छलै, आबै छलियै। अच्छा। लऽ लेलियै। कतौ कोइ नहि छलै? कोइ नहि छलै। तऽ कनी देर रुकि जतियै ने, लोग सब देखतियै, हल्ला करतियै, जकर बकरी छै से लए जतियै ने। हल्ला टोले लियै। कनिया, एम्हर आबऽ, एम्हर आबऽ, एम्हर आबऽ। कथी बाबू? हे, हमरा तऽ किछु शक्को बुझाइया, बात सही सेहो बुझाइया। हमरा शंखा लगे है। आन दिना बाबू ई छौरा सवेरे सकला चलि आबै छलै, लेकिन आइ के अते लेट से ई एलै किया? आ एलै तऽ बकरी लऽ के एलै। हमरा तऽ शंखा बुझा पड़ै। बाटली। अरे, रे, रे, रे। पीबै ने। ए। रे। बकरी लऽ के एम्हर, एम्हर। हँ, एम्हर एहिठाम बौआ। हँ बाबा। ठीके बान्ह पर छलै? हँ, छलै, बीते हमर छलै। शपथ खा कऽ कही तऽ। कऽ टपट रहै छियै। नहि, आब हमरा पूरा विश्वास भऽ गेल कि हमर पोता जे छै से झूठ नहि बजैया। आब देखऽ कनिया, आब बान्ह पर डिरियाइ तऽ छलै, अगर बकरी बिएतै ने हँ। तऽ दूध पीबै, मटिएबै, तऽ छोड़ा सब तऽ मारबै पिटबै तब ने लऽ लेबै। देख। सच्चे में, सही में कहे है, बकरी गाभिन है। हैं? गाभिन है। गाभिन बकरी छै। बाप रे बाप, आब की करतै? आब बान्ह पर छलै तऽ छोड़ा आनि लेलकै। नीक केला बौआ। हँ। हैं? नहि तऽ हे असगरे कोइ न कोइ तऽ लाइए हँ। जतियै बान्ह में रहे तऽ। अच्छा अच्छा, एहिठाम बान्हि दे, एहिठाम बान्हि दे, बुझली? नरिया एहिठाम फरिया खा लेतियै। हँ। बकरी के भने के आनि लेलकै। नरिया सब तऽ लऽ कऽ भागि गेल रहितै रह। आ गाभिन सेहो है। अच्छा, जा दहक। हँ, बाबा। एकरा लऽ जाउ, बुझली? आ कने हरियर किछु दही। हँ। अरे, ए, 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 सुन, ए, की भेल? ए, किया मारै? हाय, हट बीच में से, हट बीच में नहि से। बात की भेलै? हमरा बात कहल बात। हमर बकरी चोरा के लऽ ए, बकरी ले ने के छोड़, पहिले बकरी के साबुत या हिनका बकरी छलै? अरे बा। की साबुत या से कहू ने, हिनका बकरी छलै? हां, साबुत। हां, के के कहू जी बकरी ई बकरी हमर साबुत बेटा के भेटलै अथी में। अरे भाई, बादाई में भेटलै हमरा। शांति रह ना, बाद में कहाँ ना सत्यनारायण बाबा के प्रसाद। ए, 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 एना नहि मार। ए, हमरा के मुँह जवान जवान ए, बौआ, बौआ के हमर हमर बात मान हे। हमरा सबके नहीं मालूम। हाँ, हमरा बात कहल। सुनो। तोहर बकरी। सुनो, हम कहै छी, कहू सुन। ना। हाँ। हम दुनू माय बेटी बैठ कऽ हाँ। रही ढीला मारी कर, ई जे बकरी है हाँ। से नॉर्मल बकरी नहीं है। बकरी में बहुत अथी बात है, बुझली है? एहिमे? तब कथी बात है त फरियाद की कहू ना की बात छै ई हमर बेटी है ना हाँ। एकरा बियाह में जे हमरा ये कन्यादान घड़ी बकरी गछले से एकरा जे गौना होतै र ओहिना में बकरी रे सर, चुप ना, चुप ना। चोरी कऽ कऽ कनै छै। हाँ हाँ ई बकरी रहे गछले इहे बकरी बढ़िया नस्ल के देखै छियै 3.5 महीना के गाभिन है बकरी 3.5 महीना के आ बगले में बांध कऽ दुनू माय बेटी दुख सुख अपन ढीला मारी करैत रहे घर पर घर पर आ ओतबा में जहाँ उठै छी साँझ बारे ला गोसाई में देखै छी हमरा बकरी ने पूरा हमे रहे पाते वन बाध पूरा खोजली तब रास्ता में ललिया कनिया नहीं है उलार उठल भेटलै तऽ उ बेचारी हमरा कहलक आ ओकरो ई की कहलक बेट भर के गुलटनमा के पुतोह दिया करै छै। हाँ ओकरो ई बेट भर के लौंडा की कहलक है जे हमरा बाद में मिललै अहाँ की जान गेल आई हमर बकरी लेकर केना के देखियो चाची गलती भ गेल हमर बौआ से गलती की भेलै गलती भए गेलै गलती हम कहलियै कि चाची के भेटल हेतै ऐ, ऐ, तोड़ मार तोड़ मार बकरी चरबै छै ए, बकरी सुनू चरबै ना छै तुम्हारा ऐ, नाक कान कटा देला तोरा नाक कान कटा देला ऐ, आज हमरा बकरी जानलक सुनू आज हमरा बकरी जानलक बेटी के हम गौना हाँ पहले बात सुनू ना तोरा हम नहीं मारबो तू लोग के हाथ में किया मार हाँ, मारे से की हो जाए समझा बाद में रुक जाओ। आइ हमरा बकरी लियाल हमर बेटी गौना कऽ कऽ चल जात हम कहूँ चल जात ये हमरा घर में पटी पड़ल बिहान सोना के टोकरी लियात परसू गहूम के बोरा लियात तरसू दोसरे के घर में करब चौथा रो जान नहीं, के नहीं। बेच लेब हाँ बात एकदम बढ़िया कहै हम छी अपन बेटा के समझा हाँ, लेबै, हम एकरा समझेबै हम माफी मांगै हमरा छी तऽ अहाँ कहलकै जे से। हम माफी देखियौ, मांगै छी बच्चा से गलती भऽ गेलै मान लिअ हाँ। मारियौ पीटियौ नहि मारला से बेसी समझा दियौ बौआ एना दिन एना रात केकरो घर में चोरी नहीं कर केकरो घर में धान चुकी नहीं पर आ सब सच सच बोल हमरा की कहलकै आँय? हम देखलियै हम पुछलियै तऽ कहलकै कि बान्ह पर जे छै ने कतौ कोई नहि छलै हँ आ भेमियाइ छलै तऽ हम जे आबऽ लगलै एकरा तऽ बाह पाछा छोड़ पाछा देने लागि छलै गेलै। बाह देखियौ मुँह में खोचा देतै किया एना अहूँ से कते झूठ बोललक हाँ, हमरा से बान्ह झूठ- पर कहीं फ्री में केकरो बकरी बौगैलै है ना, भऽ गेलै, हमरा तऽ सबके विश्वास अखनी देखियौ अहीं से अखनिये से जे झूठ बोलत जवान होत बियाह शादी होत चोर डकैत निकलत तब अहाँके आरो की करत नहि। अखनी जहाँ सबके पंचायती में जाकऽ लाल चाय आ बीड़ी पियै छियै तखन अहाँ लाल चाय पियै के अथी नहि नहि रहबै? नहि आँय? गलती भऽ गेलै आब हाँ, गलती भऽ हम गेलै नहि हमर गलती बेटा मानै से। छी गलती आ ई छौड़ी के कहत छै जब ले जायके हम तऽ अपने रगुन रख अपने रगुन बैठो आ बकरी पर चाकर से नहि बकरी के एगो पिछुआक में बांध देलियै ढीला मारी करैत रहली चल ऐसे बुझले चाउर लगा दिया है दिन में एक हिस्सा 2 किलो का 20 गो का रोटी रात वाले में पका दिया है जे अपना आर खबै से एकरा खियाबै घरे में हगबै घर में उठतै। लेकिन एकरा आइ से हम अपना घर से बाहर नहीं जाय देबै आगे आँय? माय आँय? खेला पी के तो बुझले सुततै कतऽ तऽ बाबू लगुन बिछौना कट गए सुत रहतै बाबू लग हाँ तू कतऽ सुतबी हे हम सुत रहबै तोरा लगुन ए, ठीक आ जहिया सासुर जइबे गमना करबै तहिया अपन लऽ जइहे अपन रखिहे होतै चल ठीक है जाइ छी अपन पोता पर केयर कर हाँ। हम सैत लेब अपन बेटा के जाउ ठीक है चल बाप रे बाप अखनी कनिया नहीं कहत रहे हम तऽ सैतबे करबै अहाँ जाउ ने उम्हर सैतबे करबै चोर पैर तोड़ि देबै। उठ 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 पैर तोड़ि देबै। हमर एक एगो बेटा है मारि देबै बैठा केना बैठा हेतै? हे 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 मारा हे मारा कथी ला बकरी चोरेलही बाबा हाँ पैर उठा छला ने हाँ। तऽ बकरी एगो चल के आयल छलियै अरे बाप रे बाप साल लगे है दिमाग फाड़ के कपार फाड़ के मर जाए हम साल से तो साइकिल नहीं चोरेलकै हैं साइकिल नहीं चोरेलकै बकरी पर चढ़ के लिए आते रहीस छै यौ आते रही बाबूजी। हम पागल भऽ जेबै पागल भऽ अपने जेबै खुद पागल भऽ जेबै एकरा लऽ जा घरमे हम कथी एकरा कहै घरमे लऽ जा घरमे लऽ जा टांग तोड़ि देबै हम बाबूजी हमर बात सुनथिन हम कथी कहै छियै अगर बाप के फोन करै छी हम हाँ। आब ई गाम में नहीं रहतै गाम में ई पूरे बिगड़ि गेलै ओकरा पठा दै छियै हम हॉस्टल हॉस्टल पठा दै छियै अखन तू लऽ जा बाजार में पढ़ते लऽ जा आबिया रखबे नहीं कर जो चल नहीं तो सबके हाथ मार खाइ छथि कुत्ता कमीना बाप रे बाप एकटा बेटा एकटा पोता बेटा तऽ सुधरि गेल तऽ परदेशमे नौकरी करैया 10-20 हजार रुपैआ कमा कऽ भेटै भेजैया तऽ सीना एतेटा चौड़ा रहैया मोछ तिरकबैत चलै छलहुँ हँ पंचैतीके नहि फिरै छलहुँ हँ आँय ककरो कनिकबो गलती देखै छलियै हँ 10 लाठी मारै छलियै आइ जँ मौगी हमरा 2-4 लाठी दऽ दैतै तऽ ई घंटीके इज्जत रहितै।